ओकरा खाली मिल जायके चाही। कथी? चंगाई मिलैके चाही, आशीष मिलैके चाही, बेटा भऽ जायके चाही, धन भऽ जायके चाही, गाड़ी भऽ जायके चाही, घर भऽ जायके चाही, आ ओकरा कोनो बीमारी से नहि होयके चाही। फेर बीमारी भऽ गेल तऽ प्रभु हमरा चंगाई नहि कऽ दिए के जे प्रभु से दुखे सो गुनाह करते से प्रभु हम अहाँके जे से बहुत दिन से जे से चलल छी पछा पछा अहाँ हमरा अहाँ ठीक नहि कऽ दै छी। ओके, सब के जय मसीह। अपना सब पढ़ि रहल छी पत्रुस के किताब में। पत्रुस के किताब में बहुत एक बात सब है, बुझलिए, बहुत एक बात सब है। सभे किताब में जतेक बाइबल के वचन सब है ते सभे में बहुत एक बात सब है, गहरा गहरा बात सब है। आ ओहिमे लिखल है कोनो कोनो बात सब जे हमरा अहाँके अखनी दिनचर्या के लागी, दैनिक जीवन के लागी, विश्वास में जिए के लागी जे अखन बहुत महत्वपूर्ण साबित भेल जाय है। अगर ई बात सब नहीं लिखल रहते तो हमरा सब विश्वासी केहन विश्वासी रहतियै, डलहा विश्वासी रहतियै। भऽ गेल कोनो रोक टोक, हम सब कथी करऽ के चाही कथी नहीं करऽ के चाही से गाइडलाइन हमरा सबके नहीं मिलते। तऽ खास करके कोनो भी पत्र है बाइबल के, जे नया करार के कोनो भी जे लेटर सब है, पत्र सब है, ओहिमे कथी है जे कुछ बात सब कहे है, सैद्धांतिक बात सब कहे है। सैद्धांतिक बात से बहुते गोटा के फायदा नहीं होइत रहे, केला वो सिद्धांत में लागू नहीं करऽ चाहैत रहे। वो खाली जे है से ओकरा व्यक्तिगत फायदा, व्यवहार में केना हमरा फायदा होते से बात से देखऽ चाहैत रहे है। जेना उदाहरण के लागी स्वर्गीय स्थान सब में अहाँ सब कथी भेल छी, आशीष पैने छी। यीशु मसीह या पिता परमेश्वर अहाँ सबके स्वर्गीय स्थान सब में कथी कह देने है, आशीष दऽ देने। ई बड़ी खुशी के बात है, लेकिन बहुत एक विश्वासी के लागी एहिसँ ओकरा कोनो मतलब नहीं है। आशीष पैने छी तऽ हमरा हाथ में होइके चाही। आशीष कहै छी बहुत ही परमेश्वर आशीष देने है तऽ कथी होइके चाही, ई हमरा देखाई देबऽ के चाही सामने में कथी आशीष। अगर वो देखाई नहीं दे है कतौ परमेश्वर अहाँके आशीष देने है, ताहिसँ ओकरा मतलब से नहीं बुझाइत रहे है। एना होइत रहे है। ई भऽ गेलै सैद्धांतिक बात। आब हमरा अहाँके जीवन जहिना मन तहिना जीबै से नहीं है मसीही जीवन। मसीही जीवन के एगो ट्रैक है, आ हमसब कोन जीवन में आयल छी, जहिना मन तहिना जीवन जी छलियै ताहि जीवन में से आयल छी, है कि नहीं। तऽ हमरा अहाँ केहन चाहैत रहबै मसीह में अयला के बादो केहन जीवन जी, जहिना मन तहिना, आ खाली हमरा खाली प्रभु सहायता करैत रहे कथी में, जेना हम जी छी ताहिमे प्रभु हमरा खाली करैत रहे सहायता करैत रहे। ई कॉमन विश्वासी सबके वो परिवर्तन नहीं होते, ओकरा जीवन परिवर्तन से मतलब नहीं है, ओकरा परमेश्वर के उद्देश्य से मतलब नहीं है, ओकरा अपन उद्देश्य से मतलब है। ओकरा खाली जे है से सुख में रहके चाही तब वो सुमिरन करते, सुख में रहके चाही सारा विश्वासी। माने कोनो एकटा विश्वासी के निकलल छै बहुते की दुनिया में चलि रहल है, लेकिन हमरा अहाँके जे रियल क्रिश्चियन सब छियै से हमरा अहाँके कथी ई बाइबल धर्मशास्त्र कथी है, हमरा अहाँके एगो ट्रैक है, एहि ट्रैकमे सँ एहि रास्तासँ हमरा सबके नहि भटकऽ चाही। तऽ कथी करै है, सैद्धांतिक रूपसँ सेहो देखा देने है। कोनो भी पत्रमे दूगो भाग होइ है, एगो सैद्धांतिक भाग है, एगो व्यवहारिक भाग है। एहि पत्रुसके पुस्तकमे हमसब जनै छियै अहाँ सब अपना सब केहन लोक छी, से चुनल गेल वंश छियै, स्पेशल लोक सब छियै। हाँ, स्पेशल लोक सब अपना सबके लोक छियै, स्पेशल छी, चुनल गेल छी, प्रभुसँ कृपा पैने छी, राजकीय पुजारीगिरी, रॉयल प्रिस्टहुड छै अपना सब, से समाज, याजकों के समाज छै अपना सब, बहुमूल्य लोक सब छियै, यीशु के लहू से किनल छियै लोक सब। अहाँ हम केहन छियै, यीशु मसीह के लहू से किनल गेल, एहि सब अहाँके मतलब नहीं बुझाइ है। सो what, अहाँ यीशु के लहू से किनल छी, ई कथी है, सैद्धांतिक बात है। हमरा अहाँके ऐसे फर्क पड़े वाला नहीं है। कोनो मतलब नहि है। हम अहाँ बेचायल रही केना लेबै से मतलब नहि। हमरा अहाँके कथी होइके चाही? हमरा ये से खाना पीना, घर व्यापार, घर व्यवहार, शिक्षा, स्वास्थ्य, रोटी, कपड़ा और मकान ई मिल जाबके चाही। ई यीशु मसीह के लहू से हम सब किनल छी, से मतलब बहुत बड़ा के नहीं रहे। लेकिन जँ अहाँ आत्मिक आँखि खुजल, आत्मिक रूपसँ सक्रिय जागृत भेल विश्वासी छी तऽ ई एकटा हमर अहाँके जीवनके आधार है। कोन अहाँ हम यीशु मसीह के लहूसँ किनल गेल छी, तऽ हमरा अहाँके मने नजर के सामने है तहीसँ जीवन नहि जियै छियै। हमरा अहाँ कथी करै छियै जे भविष्यमे कथी है, हमरा अहाँके परमेश्वर हमरा सबके सब कथी जने है, तै सब किछु बुझि कऽ से हमरा अहाँ जीवन जियै छियै। सबूर संतोख कऽ कऽ हम अहाँ जीवन जियै छियै। ई हमरा सबके एगो वाणी भऽ गेलै, व्यवहार भऽ गेलै, भऽ जाइके चाही। तऽ अपना सब ओहिसँ एहन प्रैक्टिकल, अहाँ सब यात्री छी, सो what, सब गोरा यात्री है। अहाँ सब विदेशी छी, अहाँ सब परदेशी छी, अहाँ सब जे है से एहि संसारमे एक ठमन से ओहि ठमन सब दिनके लागि नहि छी। ई कथी है? सिद्धांतिक बात है। सो what, की भेलै तऽ हमरा अहाँके फरक नहि पड़ल है। ओहिना तो अहाँ नहियो कहबै तैयो हमसब ओहने जी रहल छी। सो what, लेकिन आब जे विश्वासी सब है, जकरा सबके लागि ई मतलब के बात है, आब हमरा अहाँके जीवन के मोल है। विश्वासी के नया परिचय, अहाँ आब पुराना मनुष्य नहीं छी, अहाँ नया मनुष्य छी। तऽ नया मनुष्य तक नया बिहार है, व्यवहार होइके चाही। से आब क्रिश्चियन सबके कथी होइके चाही? से गवाहीके लागि जियके चाही। से अपना सब एहिसँ पछिला हफ्ता सबने से पढ़ै छलियै, गवाहीके लागि जियके चाही अपना सबके, से असल नागरिकके रूपमे से व्यवहार करके चाही। असल नागरिकके रूपमे व्यवहार, अहाँ हम असल नागरिकके रूपमे केना व्यवहार? उदाहरणके लागि जे सब गोरा कऽ सकै छियै, एहि देशके लागि प्रार्थना कऽ सकै छियै, एहि देशके लागि प्रार्थना कऽ सकै छियै, एहि देशमे शान्ति होइ, एहि देशके उन्नति होइ, एहि देशके नेता सबके सद्बुद्धि होबै, से प्रार्थना हम सब गोरे से करऽ सकै छियै। तऽ अपना सब एहि देशके माया करऽवला, देशके प्रेम करऽवला लोक सब होइ पड़लै। नया किसिमके व्यवहार एहि देशके प्रति, एहि देशके शासक सबके अधीनमे रहके जे अखनी ई अपना सब पढ़ऽ जा रहल छी से अपना सबके कंटेक्समे नहि भऽ सकैए, लेकिन कोनो ने कोनो तरीकासँ अपना सब बुझि सकै छी जे बाइबल के समय में मने 18 पद से लऽ कऽ पढ़ि सकै छी। हमसब पढ़ै छी 18 पद से लऽ कऽ 25 पद तक में। पहिलो पत्रुस 2 अध्याय, पहिलो पत्रुस 2 अध्याय 18 से लऽ कऽ से 25 पद तक लऽ के हमसब देख जा रहल छियै। एहिमे कमारा है, हिंदी में कथी लिखल है? सेवक लिखल है। ओके, ई सेवक भी नहीं है। ई अहाँ सब दास बुझै छियै? दास के रखे है? अपना देखने नहीं छी दास के रखे छै। ओ एगो दास, दास जाति होइ छै नहि, नौकरी करल दास भी छै, बिक्री बट्टा होइ छलै पहिले ओहि समय में। आ जै समय में लिखा है ई रोमी साम्राज्य के समय में से दास बनि गेल केकरो तऽ उ ओकर आदमी भऽ गेलै, मतलब नौकर सब बढ़ि कऽ भऽ गेलै। उ नौकर में तऽ कथी होइ है? नौकर जे रहे है से पैसा लऽ कऽ से नौकरी करे ने। एक महीना नौकरी केलियै तऽ अहाँ कथी भऽ गेलियै? से पैसा मिलत अहाँके नौकरी करबै तऽ। लेकिन ई दास केकरा होइ है से ओहिठमन बहुते लोक सब ई प्रथा रहे, दास के कीन बेच होइ छलै। दास मने स्लेव, कमारा कहे है, ओकर अहाँ कथी भऽ गेलियै? गुलाम भऽ गेलियै, पूरा गुलाम। अहाँके अपन परिचय दास के कीन बेच होइ छलै, ओकरा अपन कोनो फ्रीडम नहि। ई अपना सबके बुझऽ के लागि बड़ो गाढ़ होइ है, दास केकरा कहै छै, अपना सब भोगने नहि छियै, अपना सब देखना हो से नहि छियै, है ना? लेकिन ई दास जे होइ है से ओकरा कोनो अपन परिचय नहि होइ है, मालिक के सेवा करऽ के लागि होइ है। मालिक कखन को अहाँ के ऊपर दया देखाबि सकै है, ओ मालिक कखन को अहाँ के ऊपर शासन कऽ सकै है। ओकरा राइतो 12 बजे में अहाँ के नींद लगलो है तो ओ कहत कनि पानि लाबऽ लागि, तऽ अहाँ के पानि तऽ अहाँ ओकरा आज्ञाकारी ई नहि कहब हमरा नींद अबैया अपने से लऽ कऽ पी लिअ, अहाँ नहि कऽ सकै छी। दास तऽ अब्राहम लिंकन अमेरिका में दास प्रथा के एंड केने है, माने एहिसँ पहिले सब। तऽ ई ओहि समय के बात कहि रहल है। आ अखनी जे ई बात बुझनाइ बहुत गाढ़ो है। तऽ हमसब पढ़ै छी अखनी से ओहि ई मन में राखऽ पड़त कि ओहि समय में एहन चलन रहे, तऽ तेहन समय में हमरा सबके के केहन व्यवहार से करऽ पड़तै। कथी रहे व्यवहार में? जे अधीन में रह के लागी। एहिसँ पहिले पढ़ने रही कि सरकार के अधीन में अपना सबके रहऽ पड़तै। तऽ ओ मालिक अहाँ जोरे कथी कर सकैया? एगो दयापूर्ण व्यवहार अहूँ छी आदमी के गनि सकैया, आ एगो कथी कर सकैया? अहाँके अन्यायपूर्वक निर्दयी पूर्वक अहाँके शासन कर सकैया के मालिक। अखन अहाँ जाहिठाम छी कतहु काम करैत, स्कूल में पढ़बैत रही, कोई कोई दोकान में काम करे है, तऽ कोनो कोनो जे कथी रहे है लोक बड़ी निर्दयी रहे ओकर हाकिम, कोनो कोनो के बड़ी दयावान, ठीक ले आए कोनो बात नहीं, छुट्टियो दैत गेल, ओकरा छुट्टी दैत गेल, ओकरा पैसो नहीं कटलक, या विभिन्न किस्म से दया देखा गेलै। कोई कथी करक से पैसा काटे के शुरू कर देलक, माने बड़का लोन के अहाँ असुलो नहीं जाइ छियै, छोटका छोटका लोन वाला कथी करै छै अहाँ कालर पकड़ के धमकी दऽ कऽ असुलै छै। अन्यायपूर्ण व्यवहार, हाँ अन्यायपूर्ण व्यवहार छोट से लऽ कऽ बड़का कोनो तरीका से, ठीक है। तऽ हमरा सबके ऊपर अन्याय पूर्वक कोई व्यवहार करते तब हमरा सबके ऊपर अन्याय पूर्वक व्यवहार करते तब हम सब केना रिएक्शन करबे, हम सब केना के जे से जीवन देबे। व्यक्तिगत रूप में हमरा सबके ऊपर कोई जे से अन्याय पूर्वक व्यवहार करते तऽ हमरा सब ई बुझ पड़ते, एहि दुआरे सह पड़ते कि अपना सब परमेश्वर से कृपा पाने लोग सब छी, ई बुझ के सह पड़ते, ठीक है। दोसर बात है कथी जे अपना सबके यीशु मसीह के उदाहरण लेब पड़ते, या जेना यीशु मसीह दुख कष्ट उठेलकै प्रभु, हम सब वही कदम में, हुनके कदम में, हुनके जे पद चिन्ह में चलऽ वाला लोक सब से होई पड़ते। कई गोरा के मन भेल जेना आब ने कहलक चंगाई हुई है, चंगाई चंगाई, आ लोक जे कहलक ई कोन धर्म में तू लागि गेली, गाय खाय वाला धर्म भऽ गेलै। आ ओहि दिन से ओकरा चंगाई खेलकै ते प्रभु से मतलब से नहीं है, ओहि दिन से चर्च में नहीं जाती भाग गेलै। ओकरा चंगाई चुंगाई से मतलब नहीं है कि चंगाई करे वाला सच्चा महान परमेश्वर है पिता परमेश्वर, तखनी झूठो के ढकोसला करैत रहल। आ कोई कहलक नहीं, ई तऽ विदेशी धर्म है, गाय खाय वाला है, ई तऽ मियाँ धर्म है, केओ कहि देलक तऽ बस तू मरबे तो तोरा जारतौ नहीं है ना, तोरा जे है से पिलुआ फरि जेतौ। आब ले कहिया मरते कहिया जारते कथी होते से के अखनी जे है से ओकरा ओहि के लागी देखो केहन प्रेम करे उ सब, पाव वाला प्रेम। प्रेम अपना सबके नौता पहनी, नौता पहनी मिता सबके अहाँ के बाहर देलक, चूड़ा देलक, दही देलक, तऽ अहूँ देली ओते तऽ ठीके है। अहाँ कनिये कम दऽ देलियै, चाहे ढो दऽ देलियै, चाहे नहिये देलियै, तऽ ओहि दिन से मिता कथी भए टूटि जाय। एना होइ समझ में ने, हम दै छियै हमरा नहि दैया, तऽ ई कोन प्रेम भेलै? ई कोनो प्रेम भेलै? यीशु मसीह के बारे में लिखल है परमेश्वर एहि संसार के एहन प्रेम केलकै कि अपन एकमात्र पुत्र बेटा अपना सबके लागी से दऽ देलकै। जे प्रेम करे है तऽ प्रेम में दै। आब हम सब यीशु मसीह के प्रेम करे छियै तऽ हम सब पैसा दै छियै, हम सब समय दै छियै, हम सब अपन जीवन दै छियै। एहि जीवन के मसीह के लागी मरऽ पड़तै तऽ हम सब कथी छी? तैयार छी। हम सब एहि के लागी से नहीं चुकबै। अब एहि मसीह के लागी जीवन जिय से बहुत गोटा रोकैत रहे, ओहि रुकावट में पड़ऽ काल हम सब यीशु मसीह के से उदाहरण लऽ कऽ हुनका जकाँ से चलबै। कथी लिखल है जे अहाँ सबके कोई अन्याय करिए ते कथी करबै? परमेश्वर के निरंतर याद कऽ कऽ ओ कष्ट सह के चाही। और कष्ट सह वाला बात है विश्वासी के तो दू रंग से सही सके। एगो विश्वासी है कोनो केकरो सामान चोरी कर के आ ताहि कारण से मारि खेलके, उ कहते हम जे कष्ट सहे छी प्रभु के लागी, तो उ बदनामी वाला कष्ट है, उ कष्ट के बारे में नहीं है। अहाँ अपने कर्म के कारण से कथी भऽ रहल छी, कुटाई पिटाई खा रहल छी, बदनामी लऽ रहल छी। लेकिन जे कोई मसीह के कारण से या असल काम करते करते, नीक काम करते करते कष्ट भोगे, नीक काम करते करते कष्ट भोगे है, तो वही खराब काम क क कष्ट भोग से बढ़िया कथी, नीक काम क क हम अहाँ कथी करबै, कष्ट भोगबै। अहाँ नीक काम करबै तैयो दुनिया के लोग कथी करत, नीक नहीं कहत। ठीक है, एहि दुनिया के सभे बहाना है, एकरा सब सब बहाना है। हम सब विधवा के घर बनाबै छियै, कृष्ण विधवा के हम सब बहुत ठमन दया देखबै छियै, माने चर्च सब और जगह चर्च सब ए तो ये सब दै है, बोलो घर बना दे है, ये सब लोग सबके पढ़ा दे है, ये सब खाना खिया दे है, ताहि दुआरे कथी करी लोग सब कथी बजाय है से क्रिश्चियन से बन जाय है। तो हम सब कहै छी भाई अहूँ हम सब एक खाना खियाबै छी, अहाँ माउस भात खियाओ, एकरा कथी बना लू अपन धर्म में लऽ जाओ। एकरा माउस खा कऽ चाहे भात खाए लागी चाहे कतहु मिल गेल है, ताहि दुआरे प्रभु में विश्वास से नहीं छिकै। केकरो भूत लागल है ठीक भऽ गेल है, केकरो चंगाई भऽ गेल है, आप चिन्ह लेने छियै से सच्चा परमेश्वर जीवन के कर्ता, जीवन के स्रोत यीशु मसीह। आब हमरा हम कतऽ जाउ, हम कतऽ जाउ? यीशु मसीह कथी है? जीवन के स्रोत है। हाँ? हम भाई कत जाए? जइए जाए ये छा है ने, जाओ बाहर में कते गरम लगे है, आ दुनिया में अगल बगल में कतो नहीं होते घर, ओ तो लागा वाला छाव मान के चलो, बाहर में कथी है रौद चले है, आ ये सब भाई नहीं निमन लगे, पंखा नहीं चले कम से कम मान के चलो, तो यो बाहर से तो ठीक लगे है। अहाँ जाए कत? हमरा अहाँ कोनो दोसर ठिकाना से नहीं। तो अपना सबके जे नया किस्म के पद मिल गए है, नया परिचय मिल गया है, नया गंतव्य मिल गया, नया जीवन मिल गया है, ताहि दुआरे से बहुते गोरा से कष्ट भोगऽ के लेल हम अहाँ बोलाइले गेल छी। 21 पद में कहे है कि अहाँ सब परमेश्वर में ग्रहण योग्य होय के चाही, अही के लेल अहाँ सब बोलाइल गेल छी कष्ट भोगऽ के लागी, यीशु मसीह के साथ में कष्ट भोगऽ के लागी, यीशु मसीह के नाम के खातिर कष्ट भोगऽ के लागी। हमरा भैया एहिठाम सबके दुर्छिया केने होत के लागी, लोक सब केला केने होत कि ई भऽ गेलै क्रिश्चियन भऽ गेलै, एकरा जोरे व्यवहार नहीं करबे, एकरा जोरे बात नहीं करबे, अब भले कि काम लागत, बल्कि अहीं से फेर काम लागि जायत, लेकिन अहाँ जोरे, लेकिन विश्वासी भऽ गेलै तऽ कथी भऽ गेलै, ओहिमे पानि फेटऽ वाला काम बंद। तऽ डॉक्टर कहलकै दूध पियऽ के चाही, अहाँके कमजोरी भऽ गेल है, तऽ केहन दूध चाही ओकरा, पानि वाला चाही कि बिना पानि वाला चाही? तऽ बिना पानि वाला दूध के बेचे है से नाम ही चले भऽ गेल। तऽ बिना पानि वाला दूध है नहीं, नहीं हम सब क्रिश्चियन छी, छुआ जेबे खेने नहीं है दिने, डॉक्टर कहलकै, डॉक्टर कहलकै तऽ कथी भेलो, तोरा समाज कहलकै तऽ छुआ जे, तऽ हमरा जोरे तो दूध नहीं लेबो, व्यवहार नहीं कर सकै छै, आब अखन तोरा कथी चाही? नहीं माने शुद्ध दूध चाही। तऽ डॉक्टर कहलकै तऽ तोरा हम दियौ, केला दियौ? नहीं देबो। तऽ हे, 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 तऽ देबो। खूब कऽ कनिया करा लगी। हमरा सबके दुख सह पड़तै, हमरा सबके दुख सह पड़तै, अपना सब सहभागी छी मसीह के कष्ट में। से यीशु मसीह के व्यवहार, यीशु मसीह के चरित्र विकास करके हमरा हमरा सबके यीशु मसीह के चरित्र विकास करके केना कऽ कऽ जब तक नहीं सहबै हम सब तब तक ले यीशु मसीह जी का से नहीं हो सकै छै। खेला कि फेर आयली ओ सब हमरा घरे, हम सब से कथू निकली, वो हमरा सबके जे है से बदनामी केलकै, तऽ ओकरा सबने सब कथू निम्न ही से बात नहीं है, है सब कथू निम्न खराबी गन लगी तो हम सब जे है से लिस्ट बनेबे तो बहुते भरते कॉपी, लेकिन हम सब कथी निकलिए ई बात के वापस नहीं देली, तो वो अपने आयले हे दादा हैं आप ठीक भ गेलै संबंध बहुते वक्त में है ना। तो हम सब एहन किस्म के लोग सब छी जे हम सब अही के लागी बोलायल गेल छी कष्ट भोगक लागि बहुते गोरा विश्वासी सब कष्ट भोगऽ नहि चाहैत रहे यीशु के खातिर। ओ कथी करऽ चाहैत रहे? ओकरा खाली मिल जाय के चाही। कथी? चंगाई मिले के चाही, आशीष मिले के चाही, बेटा भऽ जाय के चाही, धन भऽ जाय के चाही, गाड़ी भऽ जाय के चाही, घर भऽ जाय के चाही, आ ओकरा कोनो बीमारी से नहि होय के चाही। फेर बीमारी भऽ गेल तऽ प्रभु हमरा चंगाई नहि कऽ दिए के से प्रभु से दुखेसो गुनासो करते से प्रभु हम अहाँके जे बहुत दिन से जे चलल छी पछा पछा अहाँ हमरा अहाँ ठीक नहि कऽ दै छियै। 21 पद पढ़ियौ तऽ ओकरा 21 पद। हाँ, ई अपना सेवे कहि रहल। आब कथी है? प्रैक्टिकल बात सब है। ई कथी है? सैद्धांतिक बात है, प्रैक्टिकल बात है? प्रैक्टिकल बात है, व्यवहारिक बात है। अपना सबके केना चलऽ के चाही। पहिले कह देलक अहाँ सब के छी, एहिसँ पहिले अध्याय सब ने अहाँ सब के छी। आब अहाँके कथी करऽ पड़त? अहाँके व्यवहारिक ज्ञान। पत्रुस जे यीशु मसीह के चेला रहे, ई चेला कथी केने रहे? यीशु मसीह के संगे संगे देखने, यीशु मसीह के इनकारो केने, फिर स्वीकारो केने, एकरा बहुत एक अनुभव रहे है। से कह रहल है अहाँ के लेल यीशु मसीह कथी केने है? उदाहरण बनि गेल है। अहाँ सब केहन चालि चलू? प्रभु के अनुसार से चालि चलू। प्रभु के ऊपर जे कोनो किस्म के दबाव भेले, प्रभु के ऊपर अन्याय भेले, तऽ 23 पद पढ़बै। बड़ निमन बात है जे यीशु मसीह के अपमान केलकै बहुतो गोरा। केना अपमान केलकै? हंसी मजाक उड़ा के, हे ई फलना आदमी कथी कर सके। यीशु मसीह के ऊपर थूक फेंकलकै, यीशु मसीह के कोड़ा मारलकै, यीशु मसीह के आँखि बान्हि कऽ कहे अहाँ छी भविष्यवक्ता, भविष्य बतबियौ के मारलक अहाँके? चाटा मारे है, ओतबे नहि काँटी ठोके है, क्रूस पर काँटी ठोकि दे मारि दे। तऽ जे प्रभु एक बोली में चमत्कार कर देलकै, एक बोली में चंगाई कर देलकै, लांगर लूर सबके चलबऽ के लागि सक्षम कर देलकै, तऽ उ परमेश्वर के पुत्र यीशु कहिते ई हमरा मारऽ वाला सब गोरा के आँखि अन्हर भऽ जो, तऽ नहि भऽ जेतै अन्हर? होइतै कि नहि? पहिले कहू। हमरा अपमान करऽ वाला सब जही से ठामे के ठामे मरि जाय, तऽ होइत कि नहि होइत? होइत। हुनकर मुंह से जे बात निकलते से कथी होइत? होइत। एक बेर तऽ चेला सब कहलकै प्रभु ई अहाँ के अपमान करे, हम सब जे स्वर्ग से दूत ये कहै छै आगि बरसाबऽ के लागी आ सबके मारि दै छै। तऽ यीशु मसीह कथी कहे? चुपचाप बैठ। कि हम नहि जानै छियै? हम हमरा हेल्प करऽ के लागी हमर पिता कहियो तऽ हम कखनको हमरा जे है से ओ दूत हमरा भेज देत, लेकिन एहि संसार में वो मनुष्य बन के हमरा अहाँ के लेल उदाहरण बनऽ के लागी। हमरा के पित्त कहियो काल कंट्रोल में नहीं रहे, रहे पित्त कंट्रोल में से नहीं रहे, इमीडिएटली हम अहाँ रिएक्शन कर दै छियै। हमरा गारि पड़ऽ वाला, हमरा हम तुरंत के लिए ओते के हमरा एना करऽ वाला, तुरंत के तुरंत रिएक्शन। यीशु मसीह के देखियो, यीशु मसीह कते भलाई केलकै सबके, सबके भलाई केलकै यीशु मसीह। कथी मिललै उल्टा? आरोप, बदनामी, झूठ गवाही देबऽ के लागि खाड़ भऽ गेलै कि हाँ हम देखलियै यीशु मसीह के सिखबै, ई गलत बात सब। कहियो यीशु मसीह के मृत्यु वक्त में कुछ लोग कथी भऽ गेलै? गवाही देबऽ के लागि खाड़ भऽ गेलै। जेना ओकरा कोन रुपया लेने रहे, ओकरा कतेक जमीन हड़प लेने रहे जे खाड़ भऽ गेलै गवाही देबऽ के लागि। ई कहू केहन बात भऽ गेलै? जेना यीशु मसीह के साथ में केलकै तहिना हमरो अहाँ के लोक सब से कर सके। लेकिन हमरा से काम है दया देखाबऽ के, हमरा से काम है भलाई करे के, हमरा से काम है कथी से लोक के नीके करे के, लोक के प्रार्थना करे के लागी। उ सब कथू करो हमरा से कतेक बदनाम करते हुए मतलब नहीं है, धमकी नहीं देबऽ के। यीशु मसीह कहि सके तो अखनी नहीं तोरा हम देख लेबू की हमर जे हेरा जेतै देख लेबू, से धमकी प्रभु से नहीं देलकै। हमरा सबके धार्मिकता के जीवन जिए के लागी उ यीशु मसीह मरि गेलै। हम सब जे है से ई बात जानै छियै। कथी कहै है से वहाँ क्रूसमा आफ्नै शरीरमा हाम्रा पाप बोक्नु भयो, उहाँकै चोटहरूद्वारा तिमीहरू निको भयो। उहाँका चोटहरूद्वारा तिमीहरू निको भयो, अहाँ सब चंगा भेल छी। कथी हिंदी में क्या लिखा है? हाँ, चंगा वाला बात बुझलिए। एहि चंगाई से मतलब हमरा निकले, हमरा चंगा शब्द सुनते मात्र कथी भऽ गेल हमरा अहाँके चंगाई वाला बात मन में चलि अबैत रहै कि ई चंगाई ओ चंगाई नहि है जे हम अहाँ सोचै छियै। कथी बुझलियै? कोन चंगाई? अइये जे लिखल है से चंगाई ओ चंगाई नहि है जे हमरा अहाँके यीशु मसीह जे देखेलकै से बात, बहुत गोरा के चंगा केलकै यीशु मसीह, ओ चंगाई नहि है। तऽ की वही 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 समय में हमरा अहाँके कथी है, जखनी जे लोक सबके चंगा केलकै तखनी कोनो यीशु मसीह मारि नहि खेने रहै, कोर्रा नहि मारल गेल रहै, लेकिन कोर्रा मारला के बाद में कथी भेलै? हुनकर मृत्यु भेलै। हुनकर मृत्यु के बाद में कथी होइ है जे उद्धार करऽ के लागी से यीशु मसीह दुनिया में रह आयल, से उद्धार के काम से पूरा भऽ गेल। हाँ, तऽ एहिके कथी कहै है, उद्धार के काम पूरा भऽ गेलै। एहि मने होइ है कथी, मने शारीरिक चंगाई के बात नहीं कह रहल एहिठाम, लेकिन जे प्राप्त करने तथ्य है, यीशु मसीह कोर्रा खा कऽ क्रूस पर मरि कऽ कथी प्राप्त केलकै? अपना सबके लोक मरले रहता ने आंदोलन में, ओ सब मरले तऽ कथी प्राप्त केलकै? क्वेश्चन है। यीशु मसीह कोर्रा के चोट खा कऽ मरले, क्रूस पर मरले, तऽ कथू प्राप्त केने है, कथू पूरा केने है। मृत्यु जे मिलले हुनका, ओहिसँ कुछ प्राप्त भेलै, ओहिसँ चंगाई भेलै, ओहिसँ पूर्ण उद्धार भेलै जे हमरा अहाँके लागी देल गेल है। और ओहि चंगाई करे ओहि उद्धार के बेनिफिट सब सेहो हमसब पबै छियै। विश्वासी सब से उद्धार पैने ई जे निको भयो चंगा भयो कने है से उद्धार के सेंस में, ठीक है, अहाँ उद्धार पैने छी ताहि के आधार में है। और ओतबे नहीं, आब अहाँ सब कथी बगल छी? 24 पद 25 पद कथी कहे है? मुंह मोड़ कऽ चलि गेल, turn away are now return to him. जे मुंह मोड़ कऽ घूमि कऽ चलि गेल रहे है से कथी भऽ गेलै? वापस चलि आयल। Turn away one has return to him. प्रभु ल वापस घूमि कऽ से चलि आयल। केकरा ल चलि आयल घूमि कऽ? आ तिमीहरूका आत्माको गोठालो। कथी? दूटा शब्द, आत्माको गोठालो र संरक्षक कहाँ। अहाँ सब कत चलि आयल छी? आप विश्वासी कर रहले। अहाँ सब एक समय बाजी कथी रही? परालिए को, मतलब जे मन होय से करी, दुनिया के मस्ती में रही, अपना अनुसार जीवन जिए। लेकिन आब अहाँ सब देखबै अपना सबके एतेक ई वचन पढ़ऽ काल में ऐसे पहिलका वचन सबसे याद करब कि अहाँ के नया परिचय देने है, अहाँ के नया जाति बनेने है, पवित्र जाति, अहाँ परमेश्वर के विशेष लोक छी, चुनल गेल लोक, अहाँ यीशु मसीह के लहू से किनल गेल लोक छी, बहुमूल्य लहू से किनल गेल लोक छी। अहाँ कतऽ लेल छी? आत्मा के गोठालो माने बुझै छियै? गोठालो माने बुझै छियै? चरवाहा। आत्मा के चरवाही करावल लग, आत्मा के संरक्षण करावल लग, आत्मा के सुरक्षा करावल लग, आत्मा के, आत्मा के, आत्मा के, शरीर के, शरीर के, आत्मा के हैं कथी लिखल है बाइबल में? आत्मा के गोठालो। आत्मा बुझै छियै? माने देखने नहीं बुझ होबे। शरीर के गोठालो नहीं कर रहे। चरवाहा कथी करे है? आत्मा नाश नहीं हुए, आत्मा नरक में नहीं जाए, ताहि कारण से उ अहाँ के चरवाही कर रहल। तऽ अहाँ हम से रिटर्न भऽ के आयल छी अहाँ के आत्मा के संरक्षक चरवाहा, बुझ संरक्षक, बिशप, ओवरसियर, प्रोटेक्टर, प्रोवाइडर, जे अहाँ के सुरक्षा कऽ रक्षा कऽ सके, तेकरा लग अहाँ सब चलि आयल छी। कतऽ रही कतऽ नहीं मालूम है, लेकिन आब बौआइते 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 आब जे चरवाही करऽ वाला है, उ चरवाही करा लेने अहाँके। आब अहाँ चरवाही में छी। केकर चरवाही में छी अहाँ? यीशु मसीह के चरवाही में छी। आब अहाँ जतेक विश्वासी छी, क्रिश्चियन विश्वासी सब, से आत्मा के चरवाही में। अहाँ के चरवाह के है? यीशु मसीह अहाँ के चरवाह। अपना सब गीत गबै छियै, यीशु है सच्चा गडरिया, भेड़े हैं हरी चराइयों में, मैं चराता है, यीशु है सच्चा गडरिया, उसके हम भेड़े हैं हरी चराइयों में। हमें चढ़ाता है। तऽ यीशु मसीह अहाँके गार्जियन है। यीशु मसीह अहाँके है गार्जियन। यीशु मसीह अहाँके है संरक्षक, अहाँके रक्षक, अहाँके चरवाह, अहाँके जीवन देने वाला, अहाँके लागि कथी नीक होते से सोच देने वाला। अहाँ अपन जीवन प्रभु में सौंप दियौ, अहाँ अपन जीवन के प्रभु के हाथ में दियौ, अपन अहाँके जीवन प्रभु के अधीनता में राखू। कोई अन्याय करे अहाँके ऊपर, एक दिन इंसाफ होते, तै दिन ओहि सब कथु के बदला उ परमेश्वर सधा लेते। हमरा अहाँके ऊपर जे अन्याय होते ओहि अन्याय के बदला हम अहिया न्याय करबै तऽ बेसी भए जेतै चाहे कम भए जेतै, लेकिन उ परमेश्वर जे मारते, परमेश्वर जे न्याय करते तऽ करेक्ट हिसाब बराबर भए जेतै। उ परमेश्वर पक्षपात नहीं करे है। उ पिता परमेश्वर में से केहन परमेश्वर है? पक्षपात नहीं करऽ वाला, भेदभाव नहीं करऽ वाला परमेश्वर। अहाँ हम अनंत जीवन में चलि रहल छी। हम अहाँ पाप के समय एहि पर जीत हासिल करऽ के लागि से हम अहाँ चलि रहल छी और नया जीवन जीने छी। यात्री बन के जियो, हमरा अहाँके एहिठमन से कथु नहि लऽ जायके, लेकिन ओहि परमेश्वर के धन्यवाद करैत, ओहि परमेश्वर के महिमा करैत से हमरा अहाँके जीवन से व्यतीत करऽ के है। अपना सब आओ, अपन अपन आँखि कनिक बंद करी और प्रभु से कहबै, हे प्रभु हमरा सबके जीवन अहाँके हाथ में, हे प्रभु हमरा सबके जीवन प्रभु अहाँके हाथ में है। प्रभु हम सब प्रभु कतऽ जाओ, अहाँ ला अनंत जीवन के वचन है। अहाँके महिमा हमरा सबके जीवन से होय, अहाँके महिमा के लागि हमरा सबके इस्तेमाल करू, अहाँके लेल अहाँके उदाहरण बने के लागि, एहि संसार में अहाँके दुख कष्ट में सहभागी होय के लेल, सुसमाचार के लागि दुख उठाबे के लागि प्रभु अहाँके जे जे भागी हम भऽ सकी, अहाँ में हमहूँ सब भाग लऽ सकी प्रभु जी, जे दुख कष्ट उठेने छी प्रभु। ओ प्रभु अहाँके धन्यवाद। और हमरा सबके जीवन और लोक के लागि उत्साह के जीवन बने, और लोक के लागि प्रभु जी एगो एहन उदाहरण बन जाए जे यीशु मसीह के चिन्हाव वाला, यीशु मसीह के तरफ लोक के ल जाए वाला।